लिअ। सुनू ने। लिअ तऽ हम जाइ छी, बुझली? हमरा ले तऽ अंडर पेंट नेने आयो। नेने आयब, नेने आयब अंडर। अभिया हटिया आर पर जे झिल्ली आरू बेचैत रहै छै, पियाज के कचड़ी आरू। से खबै? हँ, से नेने आयब। ठीक छै। आरो किछो? एतऽ फोटो घिचा घिचाबऽ के टेंशन छी आ मनसा पेटे नेने बौआइ छी। तऽ फोटो बाजार मे ने खैते या। बाजारे जा रहल छी, कहाँ बादमे जा रहल छी बेर? बाजारे जाइ छियै ने। ओहिना अहाँके किछो कहैत रहै छियै, हरदम ताम से उठैत आइ रहै छै। आइ यदि सोझ रहितियै, यहाँ सुबुद्धि रहितियै, अहाँके कमैतियै खोटैतियै, बड़का लोग रहिती तऽ आइ गाड़ी घोड़ा रहैत दूरा पर हमरा लागल, फट बैसती आ चट ड्राइवर नेने चलि जाइत कोनो काज लए। आँय, तखन तऽ हमरा की कहै छै, सिटी पकड़ऽ पड़तै ने। तऽ सिटी नहि चलै छै? सिटी पकड़ ले ना, पता सिटी छै। पकड़ के तऽ जिंदगी भर हम जेबे टा करबै, लेकिन शौक श्रद्धा में तऽ हमरा आग लागि गेलै। आँय? हमरा घर नहि छै कि दुआरि नहि छै कि की नहि छै, शौक से हम ताम आगि लागि जाइ। सबके होइ छै महल में रही है, दुख काटल तऽ लोग सिरकियो तान के तंबुओ गाड़ के रहि लै छै। बियाह में लेट होइया। महले में कह दिए बाबू माय के बियाह कह देले, हरदम जिंदगी भरि ताना मारैत रहि जे यार। गरीब ताना मारै। जिंदगी भए गेलै। आ यार कहियो कम केलहुँ अहाँके? प्यारे से पेट नहीं ने भर जाता है, शौखो श्रद्धा होइ छै। ककरा नहीं मन होइ छै कि कोठा वाला घर रहे? अरे खाली जान हिप्पी है। वाला बोरे लेके की होतै? बेर भए गेलै, जान। आ कहलियै बा, सुनू ने, बड़ गाय के पानि ने देने छी, दीदी आई छै। सब किछु हमही करू? भोरे उठ के भनसा भात के लिए सब किछु हमहूँ करू? अरे जा, हम दै छियै। आँय? आ बाल्टी में कपड़ा राखल छी, आ नहेलियै? सबेर सकाल चलि आयब। चलि अबै। गोसाई डूमतै, घर चलि आयब। बाल्टी में कपड़ा राखल छी, नहेलियै से धो के पसार से देबै। खींच देबै हम। लिअ। अरे सुनू ये। हाँ, बाजू ना। हमरा ले एकटा भेस्ट नेने ये। एक पेटीकोट नेने अबै छी, जा। मौगी मौगी जकाँ रहत ने। अब अपना गेले बाजार, हाँ हेलो करे ले। अब अखनी से हमरा जे मुर्गा मुर्गी पेरवा अंडा गाय भैंस सब हमरे करे पड़े। जोड़ी तोड़े लगे कि की केलकै थाहे ने भेटै। हाँ, ओहिना थाल में मोरैत रह, मोर तक। अब जब हम मौगिया नहीं एतो ना तब हम बाहर नहीं करो, मोरैत रह। ई मौगिया हमरा नौकर बना के छोड़ देने जे घर अंगना में हमरे घर द्वारा हमरे टीड़ी फीसी देखबैत रहै छै। या तऽ तू आइ बाजार से तोरा बाबू के बियाह हम देखा दै छियौ। मोर ओहिना मोर। लेटो भऽ गेलै, आब एतऽ ठाढ़ भेल हमरा गाड़ीके इंतजार करऽ पड़तै। सीटियो भेटतै समय पर नहि ने भेटैत रहै छै, की करी? ए विजय बौआ। हाँ। उमरे चलल जाइ छी की? तू बाजार जाइ छै? बाजार। हाँ। बाजार जेबै से? हाँ, जायके तऽ छी, सिटी के इंतजार में छियै। चलू ने, हम मोटरसाइकिले पर छोड़ि देबै तऽ। हाँ, से तऽ ठीके कहलियै, 50 टा रुपैआ बचियो जेतै। हाँ, बचि जेतै की। बैठू। चल। बैठू, बैठू। चलू। कतऽ जेबै बाजार? और सब ठीक है ना? सब बढ़िआँ सब। बाल बच्चा सब? सब बाल बच्चा ठीक छै। भैया कतऽ गेलै? घर ही छी। घरे। रे सार, ई तऽ रामलाल के बहू रे। आँय सार, रंगखेलिया मना रहल छै। सार के रामलाल के कहे पड़तै। सार खुला छोड़ देल छै की? रामलाल छी रौ? ए रामलाल सार, भैंस चराबै छी, गरु चराबै छी रौ? देख लियौ, दूसरा के बाइक में बैठल रहो, मसक मसक के हंसे रहो। के रे? तोर परिवार, तोर बहु छियो, परिवार छियो कि पुतौआ छियो? अजड़ा ए, जेना जेना मन यो तेना तेना नहीं बात। हमर बौगी बाजार गेले या, आ तो कखनी देखली मोटरसाइकिल पे रे? मोटरसाइकिल में टस के बैठल रहो। ए जहिना मन यो तहिना भाई, काम कोनो भेटे नहीं जो। देखै नहीं तो देख लिया। एनी हेतै ककरा मोटरसाइकिल पे देखली? देख लियो, रास्ता रास्ता जाय रहो कर मोटरसाइकिल रहो, नया बाइक में चढ़ल। छोड़ा के नहीं चिन्हली? नहीं चिन्ह लियो। हमर बोरिया नहीं हेतै, हमर बोरिया में एहन नहीं छै बौआ, से कहि पूछि देली। लिया, सुपत बात कहै छियो तऽ नहीं बुझै छी। अब ये तो पूछि लिया। आ जो जो तोही ज्यादा सुपत बात कहै छी, झगड़ पूछि लगल लिया, छी केहन पूछि लिया। तोहर जिंदगी भर ओहिना झगड़ लगै, एते दिन चलि जेतौ। ककरो बहरिया अगर बाजार आजार गेले एहन झगड़ लगन सब सबके परिवार का खराब कह देल गई छड़ा ए आवाज आई जा। बहुत बहुत धन्यवाद बौआ, जाउ की ठीक जाउ। पाइयो बच गेलै आ बाजारके काजो भऽ गेलै। जाइ छी घर। या ने तू बाबू के बियाह तोरा हम देखा देबै या ना। आय तोरा बाजार जेने हम दालक नहीं छोड़ा देलियो ने गे तो फेर कथिला मुँह एक बाप के बेटा ने मुरुख छे देकर मतलब बाप रे बाप एने कत बाप रे जा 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 बाप रे जा जा बाप। जा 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 निकल जा। अरे लड़की जा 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 चल निकल नहीं रखबो फेर लड़की जे मारै छी हमरे तोरा नहीं रखबो हम जो भनसा तऽ कहिए के गेल छलियै ये भनसा या भात के जरूरी नहीं है तू निकलिए जो एहन बहरिया से हम बहरिए रहब हम ई नहि बुझलियै जे ई मनसा मारलै किया हमरा मारलै किया हम की केलियै जे भनसा बात हम कऽ तोहर गेल के छु हम तोहर के छु घर वाला छु कि उल्लू बानर छु घर वाला छी तो घर वाला छियो कोन मोटरसाइकिल छोड़ा पे रम खेलिया मचबे छलिए से बता से बता सुध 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 बता बतबै छी बतबै छी हमर संतानियो बढ़ के तो खचरो बढ़ के जहिया से पहलवानी छोड़लिए तहिया से हम कमजोर भए गेलिए एक एक छोड़ा के बजार दे छलिए हम अरे गेरे आदमी नहीं छियै हम बता बता तऽ ई मोटरसाइकिल वाला बात छी एकरा आ ई देखलकै तऽ टोकलकै या किया नहि नीक जकाँ किया नहि देखलकै जे के छलैए के नहि छलैए जे हम देखलिए तऽ के कहलक हम देखलिए कृष्णा देखलकै कृष्णा उछड़ा बोले वो कृष्णा का बोले वो कृष्णा का हम कहै छी कहै छी घर से निकललिए ने सिटी पकड़ल तू बात बात बता घर से निकलिए तो सीटी पकड़ल रहलिए ठार भेल तो ओन्ने से विजय बौआ मोटरसाइकिल से चलल अबै छलखिन तऽ हमही कहलिए बौआ कतऽ जाइ छी तऽ बाजार जाइ छी हम कहलिए हमरो बाजार जाइके छी देखियौ ने सीटी नहि भेटै छै तऽ कहलकै ठीक छै तऽ चलू ने छोड़ि देब तऽ वएह लऽ गेलै विजया हँ स्वर करबे कृष्णा का स्वर करबे कृष्णा का हँ रह तू एठना बैठल रह बाबू से भेंट करा रे छड़ा सुपत सुपत बात बता से कह देलियो हम सुपते बोलबे ने हाँ तो या ने सुपत दे देलियो ले कही ककरा मोटरसाइकिल पर ऐसे कही एता एता बैठ एता बैठ सुपत सुपत बात का नहीं तो अनका घर का उजार ही नहीं से कह देलियो हम ले कही ले कही ककरा मोटरसाइकिल पर ले कही ने रे ई की कहतै हम कहै छी हम विजय बुआ के मोटरसाइकिल से गेल छलियै या अरे विजय के मोटरसाइकिल चले रे हम नहीं चिल्ले वो आदमी तो बाप के हुड़िया चिल्ली वएह चले विजय चली के चले तू नहीं चिल्ली नहीं चिन्ह लिया नहीं चिन्हली तऽ लुत आरो किछो नहीं बुझल है लेकिन लुतरी चाटा के आग लगाबऽ के आगे सुझल रहे रे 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 विजयो को बजा का नहीं छे हम वह छोड़ा ना तिल तिल बिखना के बेटा हाँ हाँ वएह तऽ बतियाइ छी ककरो से अहिना शक के चलते घर ककरो बर्बाद भऽ जाइ छै बौआ बुझली अहाँ नहि चिन्हलियै ए तोहर घर बर्बाद हो जेबी हमर घर बर्बाद होइ छै की भेलै हो रामलाल भैया की भेलै ने सुपते सुपते बात बता बौआ नहीं तो हम बदमाश हो छियै तऽ संतानियो छियै तोरा की भेलै से बोलो ना की भेलो एकरा मोटरसाइकिल पर तू कतऽ एकदम घुरे ना पुरे छी तोरा कते मन में पाप भए गेल छौ कहियौ, तोरा कहियौ। पापे से एकदम भरल छ की है ना भौजी ओतऽ रोड पर खड़ा रह हम ओने से आबै छलियै मोटरसाइकिल लए कऽ हाँ है ना तब सीटियो नहि भेटल रहै तऽ कहलकै बौआ कतऽ जाइ छियै तऽ कहलियै बाजार जाइ छियै तऽ कहलियै बाजार जाइ छियै तऽ जेबै तऽ चलू तऽ कहलकै हमरा 50 टका बचियो जेतै बचियो जेतै कहि कऽ है ना आब तू हर बखत आब गाँव घरमे ककरो बेमारी पड़ि गेलै या किछो भए जेतै तऽ केना हॉस्पिटल जेतै कोइ अथी हेतै तू बड़ा संखाला आदमी छ की बुझल ने एहन संखालू नहि करा। बेचारा देवर छी हमर, भौजाइ छी, सब दिन हमरा माय अगर जकाँ एहन कदर बात कर छ तोरा एहन संख्या लगै छै तऽ आइ दिनसँ हम तोरा गोर लागै छियौ, तोरा आरके आ परिवार ओही चलते बौआ अइली हन तऽ पाँति पाँति हमरा से बिना पूछले चलले हमरा पीटऽ लागल। देखिए, ई गलत गप छै। परिवार केना पीटबह हौ तू? हट, आ केहन ओ बुद्धि की लागल हौ? आ ओ की तऽ की कहै छै, कृष्णा बौआ कहलथिन जे एना एना ओए मोटरसाइकिल पर घूमै। कृष्णा एक विजय के नाम नहीं कहलकै, विजय के नाम नहीं कहलकै। Don't speak English. छलखिन हँ तऽ विजय बौआ ने। देखा, आब शंका तंका नहि कर। तोर कनिया ओहन नहि छ। तोरा कनिया से तऽ लाख गुना हमर कनिया बढ़िया छौ। चलो देखबह कनिया केहन छै के हमर। ए छी छी छी, केहन बात कर छी? भावो हेतै हमरा आर के ओकरे लोगे कनिया देखना बुरी तऽ छी वएह रे। भाव होइ तऽ तू छी छी कहै छ अपना कनिया में, तू शंका करबह तऽ हेतऽ? आइ दिन से हम ई तोरा कतौ भेटबो करतऽ, हम नहि लए जेबौ। बड़ बेमारी हेतौ ने, नहि जाइ भेलै बौआ, गलती भेलै हमरा। एना में बौआ बतैयौ समाज माइंड के नहीं करना। पढ़ल लिखल लोग जे हमरा आर के मूर्ख आदमी लोग के बात पर अथी जो के सब? ई एते झगड़ा लगलकै ये ई ई समझली, एकर दोसर कोनो काज नहीं छी विजय बौआ, भर ढीर खाय के आ भर गांव झगड़ा लगाय के। मुंह में लगा, में लगा। आब कतौ कुछो हेतौ ने, हम कुछो न बाजबो। हाँ, नहीं बाजब, जाओ। देखैत रहो। लेकिन एहनो घर में कहै छी आग नहीं लगैयो तू ककरो। चुतिया नारद मुनि जगह काम करै छी, इएह सब करै छी घरमे? हैं, गाँव घरमे इएह काम करै छी? हम नहि चिन्हल रहियै। लगतो न लपड़ के ठीके भैया कहियो छियै ने। कहिके। हम नहि चिन्हल रहियै। जिनगी हटा भर आदमी नारदे नहि मुनि देने। के काज कर। आइ दिन से सुनलियन तऽ फेर का ओए लड़ाई नहीं करिए रे तोरा का किछो भेलै। एकटा बात बुझै छी? अपने हाँ। की हाँ? की कहै छी, कहू ने। ओए 10 टोल में रामलाल के जते प्रतिज्ञा छै ने, प्रतिज्ञा हम कथी कहै छै? प्रतिष्ठा। हाँ, प्रतिष्ठा ककरो न छै। ताहि दुआरे से हमरा जे छै ने तऽ ओकर ख्याल हमहूँ रखै छियै ने। ओ ले चल, घर चल। न न पेंट हमरा ला। हाँ, लऽ लेलियै। या नमस्कार, सादर प्रणाम। अखन जे अपने सब वीडियो देखलिए या, गाम समाजमे खास करके एना होइ छै, अपना सवारी साधन नहि रहै छै आ बाजार जाइके हतार रहै छै, धड़फड़ रहै छै, तऽ ककरोसँ कोइ लिफ्ट लै छै। आ लिफ्ट लेनाइके मतलब ई नहि छै जे ओकरा सङ्गे ओकरा गलते सम्बन्ध छै, गलते बात करतै, से नहि सोचबाक चाही। नहि तऽ एहि दुनियामे ककरो कोइ हेल्प नहि करतै, ककरो कोइ लिफ्ट नहि देतै। धन्यवाद।